हरा शंखनी कहीं के आय तोरा पोखरी में डुबा के मारि देबो पोखरी में आँय तू हमर अपन बेटी नहीं छे तू हमर सौतेली बेटी छी सतवा बेटी आ तोहर माय तोरा साथ में लऽ के एलू लेकिन हम तोरा माय से बियाह केलियो तोरा माय के भरपाई करबो तोरा नहीं केकर कहाँ जलमल अनजनुआ अनेरुआ घनेरुआ आ तू हमरा कपार में सटि गेलै आँय बाबू तू हमरा लेके जाय छु कहाँ तोरा लऽ जाइ छौ पोखरी में डुबाबे आ पोखरी में डुबा के तोरा मारि देबो पोखरी में डुबा के मार देबो हरा शंखनी तू माइबू कहला हमर माय लग हमरा पहुंचा दा मारि बाबू तू हमरा माय लग दियावे ना हमरा तू डुबावे ला कहला जा छौ मर जेबे हम आइ तोरा पोखरी में डुबा के मारि देबो बाबू हम तोर बेटी छियै ना अपना बेटी के साथ थोड़े ना कोई ऐसे करे है बाबू बाबू छोड़ ना बाबू। छोड़ि देबो छोड़ि देबो आँय? इहे पोखरी में तऽ डुबा के तोरा मारि देबो बाबू बाबू इहे मर पोखरी में जेबो डुबा के। मारि दो चाहे कुछो कर ओहिसँ हमरा कोई मतलब नहीं आब तोरा देखी इहे पोखरी में डुबा के आ खत्म कऽ देबो आँय तू हमर बेटी थोड़ी छै तू अनेरुआ धनेरुआ छै डुब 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 अरे ना डुबा के मार देबो डुबा के मार देबो खत्म कर देबो तोरा तू केकर कहाँ जनमल आ तू हमरा अथीमे करबे हम तोरा बेटी कहियो न मान सकै छौ तें दर तोरा जे डुबा के एकदम खत्म कर दै छौ एकदम बाप रे बाप हमरा रह पड़ल रास्ता के जे कांटा छलै ओ हमेशा हमेशा के लिए साफ कऽ देलियै हमेशा हमेशा के लिए साफ तऽ कऽ देलियै कोई देखे तऽ नहि ने कोई देख लेतै तऽ की कहतै जे बेटीके बाप भऽ के डुबा देलकै जाइ छी हम जाइ छी आ आ आ आ अरे आ आ बाप रे कहाँ चल गेलै यहाँ रौदा में देखी त सबके बकरी देखै छै ठंडा में जाके बैठल है आ हमर बकरी कहाँ चल गेलै अरे आ आ आ बाप रे बाप थोचवा थोचनिया के बाल बच्चा सब हग हग मुत मुत का घिना घिना देने लात धर के जगह नहीं अरे आ आ कतऽ चलि गेलै कतऽ नहि देखी तऽ दुनू के दुनू गायब भऽ गेल है के पोखरि झाखरि में तऽ पानी पिए चलि गेलै कि कथी देखिए कने नहीं हो जाकर अरे आ आ आ अरे आ आ आ देखी तऽ बोलबो करै छै अरे आ आ आ कहाँ है पोखरि झाखरि में केनी है कहाँ ये माय ये ई के है क ये माय के माय तऽ कोनो बच्चा बुझाइ छै दैया के दैया केकर बच्चा है बुझाइ छै जेना कि नहाय उहाय वाला ना तब डूबि गेल होतै गे माय गे माय हम नहीं छुबे हम नहीं छुबे ना तो कोई देखते तो कहते कि हमरा बच्चा के डुमा देलक जाइ छै हम ककरो कहे गाँव में गाँव में जाइ छै सबके कही के हल्ला कऽ के बोला के लाबे देखिए तऽ हमर बकरियो कहाँ चलि गेलै ए भाई साहब कन हमरो भैंसी के घुमा देबै हमरो भैंसी के कन आराम करै छी मचान पर बाप रे बाप ए आ तब पर हवा जे अबै है बढ़िया मन करे सुति रहती सुति रहती लेकिन भैंसिया हरानी करे लगै है का भैंसिया हरानी करे लगै अरे बाप सुतबै तऽ गड़बड़ा जेतै बात गड़बड़ा जेतै का भागि जेतै भैंसी कतहु तऽ फेर जे है खोइत खोइत हमरा जे है चारि दिया तेल जे जायत ताहि दुआरे हमरा जगले रहै दिया चढ़ि कऽ आ पानि पी लिअ पोखरिमे जा कऽ देहो धुआ जेतौ आ पानियो पी लेबै बुढ़बा सुनथिन ना बुढ़बा कहलन कि कोनो बच्चा गेल छलै नहाय पोखरि में डूबि गेल है केकर बच्चा है केकर बच्चा नहीं कोन गांव के कोन गांव के नहीं पोखरि में डूबि गेल है? हां देख से अरे केकर तो- बच्चा है केकर बच्चा नहीं ई हम के माय के माय हमहूँ देखी बकरी के खोजे के चक्कर में देखलियै ये केकर धिया पुता खेलैयै हमरा आगू में जाके देखलियै हम दूरे से देखलियै केकर बच्चा है कोन टोला के कोन टोला के नहीं अरे हमरा देखै छियै बुझाय दू कोनो मन- बकरी चरबैनी तऽ नहि छलै ओहे सब होता नहाय उहाय के देखै छै बच्चा सब जो हेलल पानी में नहाय रहल छै चल, चल। अब देखी मायो बाप के से खोज इधर ये ने छै ने ये छै ना केकर बच्चा है केकर बच्चा नहीं बुझियौ आइ हम बकरी के खोजत खोजत गार्जियन सब जे धिया पुता पर धिया नहि दै है हयो देखी हयो देखियौ पानी में डूबल है बच्चा बाप रे केकर धिया पुता है केकर बच्चा है केकर बच्चा नहीं आ केहन है बच्चा वाली जकरा बच्चो के ने खोजै छै आय बाप रे बाप रे बाप अरे देखथिन त कनी जिंदा है कि मरा है कनी देखथिन ना बुझाइ छै जेना मरि गेलै एने लेथिन बुढ़वा एने लेथिन ना उठा के ये पानी पीने है चल बुझाइ है लेथिन ना। बेहोश है त बेहोश है एने लेथिन उठा के बाप रे बाप हमरा होय है का तोर के शरीर हमरा होय है आई पानी उनी पीने ना भाई की पानी पानी तानी पूजने होते त पानी अपने कहाँ मुंह से से पीने बोकरते है बुझाए पिए पानी पीने है बच्चा। बुढ़वा पानी नहीं पीने है। ई के है बच्चा, के कर बच्चा है से हम तो चिन्हबो नहीं करै छी। हिन चिन्है छथिन? ई ओना त ई चेहरा हमरा जानल पहचानल बुझाई है का। के है? हमरा टोला के नहीं हाँ है। कन्या पहचान गेलिए, पहचान गेलिए का। के? अरे ई त मंगला के बेटी है का। मंगला के बेटी? कोन मंगला हाँ के? अरे ओए मंगला के जकर बहू भाग गेल। हाँ हाँ, सुन रही है जो आ दोसर की जे कऽ के लेलक हन हिनका ओकरे बच्चा है ना। तो हुनका पहिलुकी बेटी के धिया पुता नहीं रहे, दोसर की जे कऽ के लेलक हन तकर धिया पुता है। गे माय इएह गे लड़की है my, का। एकर मतलब मौगी बेटी के लोग बियाह कऽ लेलकै नै आ से देखियन अनकर के बच्चा के एना कऽ के छोड़ि देने, अपने बेटी पर ध्यान नहीं मौगी के। आ बुझियौ केना के पोखरी में डूबि गेलै से नहीं जाने। बाबू कनिया की करबै? हमरा बुझाया कि बच्चा ने पानी तानी न है पीने, ई बेहोश भेल है, है वक्त ल लेने होतै। उठैथि ना, कनी पानी मारथि ना ऊपर, बुढ़वा है ओनी। हाँ हाँ बाबू, जिंदा है, जिंदा है, जिंदा है बाबू। हाँ उठा उठा। जिंदा है। हाँ होश में ले कनिया, होश में ले। इधर लेथिन इधर। हाँ दाई होश आबि गेलै दाई। बौआ सुनो ना, कानो नहीं, अहाँ के नहीं बुझल छला कि गहिरा पोखरे केना चले ले छला है? हम निहाइला नहीं अयली। तब हमर बाबू कन्हा पर आन के हमरा पोखरी में फेंक देलक। ये माय ये माय, बाबू मंगल- अहाँ के मंगला पोखरी में आके डुबा देलकै। हमर उ अपन बाबू नहीं, हमर सतवा बाबू, हमर तो माय अपन है। बाप रे बाप, देखियौ कनिया ये ई तऽ जुलुम होइ छै। देखियौ आय सतेलो बाप एहन होय है जे बेटी के डुबा देतै पोखरी ढकरी में। सेहे ने देखते मतारी के लोग कहै छै कि मौगी मेहर बड खराब होइ छै। आइ काल्हि के तऽ जमाना में मर्दो सब तेहने होइ छै, मौगियो से ज्यादा चौसठ भऽ गेलै। दाई आखिर देखी नहीं तऽ का बच्चा के। नहीं का, चल तू चल, उठ चल। उठ। उठ तऽ। बुझौ त केहन कसाई निकल एकर बाप ये। देखी देखी आइ। केहन भऽ गेलै। ए, वही पर मौगी भागि गेलै तऽ कहै कि बहु भागि गेलै या तब एहन किरदानी पर भागि गेल होतै कि। चल तऽ बुआ घरे। चल ले चलो कनिया, ले चलो। बाप रे बाप, बुझियौ गे हमर बेटी कतौ ने रहि गे, गे कतौ हमर बेटी चल गेलै गे माय, गे माय गे कहाँ खोजिए? सगरो रिश्तेदार में फोन कऽ के पूछलिए, कोई नहीं कहलकै कि अइलै है। गे मैया गे मैया गे, स्कूल गेल चले गे दाई। कहलियै की सब टुनिया के देखली है? स्कूल नहीं गेलै है? है झूठ नहीं बोल गे, नहीं स्कूल गेलै है गे दाई, गे दाई गे की करिए गे? ये हमर बेटी कतऽ चलि गेलै गे मैया, गे मैया? ये दर दुनिया में हमरा एकटा बेटी है। हम ई सबके बियाह शादी कैली कि हमर बेटी के ख्याल रखब, लेकिन ई मरकी वाला हमरा बेटी के इनर देलक, अनर देलक हमरा बेटी के। कहैत रहै छै ये स्कूल लऽ के जाइए आ स्कूल से लऽ के आइए, से नहि लऽ के आबैए, नहि लऽ के जाइए। की करू नहीं करू, हमरा कुछ समझ नहीं आवे। ये मन सुखा हमरा। हाँ भौजी, बाबा की भेल? हमर बेटी कतौ नहीं मिले। बेटी नहीं स्कूल में नहीं है हमर बेटी। हमर किया? बेटी के देखलिए तऽ कहू नहीं हो। स्कूल गेल छै अहाँके बचिया? हाँ स्कूल के हाल चलैया। और ओकर जे साथी सहेली छै ओ सब एलै स्कूल सँ? सब अयलै स्कूल से। पुछलियै ओकरा सँ? सब से पूछलिए है। की कहलक? कहलकै आइ स्कूल नहीं गेलै है। हम खुद स्कूल तैयारी कऽ के भेजलिए बच्चा के। स्कूल नहि गेलै तऽ बेटा गेलै तऽ गेलै कतऽ? यो यो बौआ, हमरा नहीं पता। हमरा साथे कनि चलू ना, हमरा बेटी के खोजे में मदद करू ना। भौजी, एक काम, अहाँ एम्हरो देखियौ आ हम एम्हर देखै छियै, अगर पता लागत न तऽ हम बता देब। ठीक छै? हमहूँ खोजै ठीक छियै। छै। अहाँ चिंता नहि करू। यौ अरे बाबा। भगवान कृपा से अहाँके बेटी चिंता मिलिए केना नहि जायत। करबै? नहि। अहाँ तऽ देखबे कलिए, हमरा उ घर वाला छोड़ देलक, एगो बेटी पैदा भेल। हाँ, सब आ तब अरे हमहूँ कहलक कि हम गाँवेमे रहै शादी छी। बियाह कैली। हाँ, हमरा जानै बेटी छी। के देखू जल्दी से देखू, देखै हमर छियै बेटी हम। कतऽ हे चलि भगवान, एकर बचिया कतऽ चलि गेलै? बुझक तऽ, बुझक तऽ हैं एना तऽ हमरा तऽ बुझाइए कि कतहु कोइ लऽ कऽ भागि तऽ नहि गेलै। हँ नहि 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 नहि, एना नहि हो सकै। ओ तऽ कतौ गाँवेमे कहीं धियापुताके साथमे खेलैत होतै। देखै छियै, कनि देखै छियै एम्हर हम। जाइ छियै देखै लए, कहीं मौगी अगनामे तऽ नहि है। आँय, कहाँ गेलियै बमापुर वाली? ये बमापुर वाली, अगना में हइयो नहीं, हइये नहीं अगना में। ये बमापुर वाली एहि घर में तनी सुतल है, एहि घर में बमापुर वाली घर में नहीं। हमरा बुझा कतौ गया है। कोई बात नहीं, जाय दियौ। छोरी के डुबा दिले पोखरी में, मरि गेल होते। बाप रे भाई, अनेरुआ धनेरुआ के कर कहाँ जलमल, ई हमरा गर्दन में लाकर ढोल बांधि देलक। आँय, ई की बुझले कि दोसर के जलमल के हम अपन बच्चा बना लेबै आ हम ओकरा बियाह शादी करबै? ओहो बेटा रहिते तऽ रखो लेतियै। कोई बान्हल घर आ जलमायल बेटा नसीब वाला के होइ है। आ ई बच्चा बेटी बेटी के रुपये खर्चा होते कतऽ से हम ओते रुपया लेबै जे बेटी के बियाह करबै तें दुआरे ओकरा पोखरिये में डुबा देलियै मरि गेल होते राम नाम सत भऽ गेल होते गे दाइ गे दाइ गे हमर बेटी कतऽ चलि गेल गे जा गे जा हमर जा बाबू गे गे हमर सुगा ये की भेलियै हमर बेटी कतऽ नहि मिलैया बेटी नहि मिलै है बाप रे बाप गे दाइ गे दाइ ई गे दाइ दुनिया में हमरा एकटा बेटी छलक अरे स्कूल गेल होते पढ़े ले ओ स्कूल गेल होते हाँ। स्कूल से सब बच्चा से पूछलिए है कोई नहीं कहलकै कि स्कूल गेलै है कोई नहीं यहाँ तक कि मैडम भी बोले चले है कि आज दुनिया नहीं आले है तऽ हमरा बुझा कोई लका सुंगा सुंगा तऽ उठा के तऽ नहीं चल गेलै किया कि गर्मी के समय लका सुंगा बच्चा चोर सब बौआइत रहै है हमरा डर भऽ रहल है कि कहीं बच्चा के लका सुंगा उठा डर के हो चलि रहल गेल। है रे मर्दवा जा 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 तोरे पर शक होई हम किया कि तू हमरा बेटी के खिलाफ छली है हम जइए बियाह क के ले तइए तू ओकरा पर लगल छली है हाँ, हाँ, आ मार। तू ई बात कहले छली है कि हम यहाँ पाहित बेटी के नहीं रखबो तू मार हमरा हमरे पर तऽ शक होयो ना हम ही ओकरा मारि देलियै हाँ, से रहे तऽ तोरा से बियाहो नहि तोरे पर करतियै शक किया नहीं हेतौ तोरे पर शक किया नहीं हेतौ गे बाबू हमर गे हमर सोना बाप रे गे बाप, हमर केहन जिगर भऽ के गेला? टुकड़ा गे केहन भऽ गेला कपैया? गे कतऽ चलि गेल छला हमरा चलि गेल गे बाबू तोरा कुछो भेलौ ने ना हैं? तोरा कुछो ने ना भेलौ कुछो ने ना भेलौ केना होता कहै छै ने जाके रखे सा ई तक के मार ना सके ई कोई छोरी तो के ऊपर वाला ई छोरी के तऽ हम डुबा देने रहियै पोखरी में ई जिंदा केना भऽ गेलै ई धोछी अनेरुआ बुझा मरे वाली नहीं है कौआ के जी खेने है रे रे केहन भऽ गेला कुकाला केहन तू जाय कसैया बाप भऽ गेलही आँय जब बेटी के जाके पानी में डुबा के चारी मारि दी आँय पानी में वएह डुबा के? करनी पर उ गौ ने ठीक रहो भाग आय, गेलौ तू बता भऽ गेल हम पानी में किया डूबेबै पूछा तऽ उ अपने गेल होतै कन बकरी उकरी चरबै लए नहीं, अपने सब बतेतै सच सच बता नहीं माय झूठ बोले हो पप्पा जाके हमरा डुबा दिलो पानी में बुझलियै बुझलियै के डूबल कैसे अरे बड़ा हंसुआ बाप तोने की बा तू हमरा बेटी के दबावे ना चल गेल तोरा नहीं पसंद छलौ त तू हमरा से बियाह शादी नहीं करते रह लेकिन तू हमरा बेटी के मारे के कोशिश कैले तोरा चल चरबो ना तोरा चरबो ना चरबो ना मार देबो तोरा मार देबो तू हमरा से ठीक है तो ना तोरा के बेटी के आँय? डुबावे ला चल तोरा गेल। अपना समझ के बेचारी जे अपन उ घर बार छोड़ के आ तब तोरा से बियाह शादी केलकौ आँय जे नीक से रखबही ओकर जिंदगिए चाली खराब कऽ दी चाचा देखी त पता चलल का? भऽ गेलै एते दिन जे यहाँ से हम बियाह कऽ के लिया तो यहाँ से हमरा बेटी के सीना तक नहीं सटलकै अपना जिद से हम बेटी के स्कूल में एडमिशन करे वो भी सरकारी स्कूल में ई कमीना आदमी कहलकै कि तोरा बेटी के हम नहीं पढ़ेबे लिखेबो तो हम कहलिए ठीक है अहाँ नहीं पढ़ेबे लिखेबे तो हम औरत होके नाम लिखाबे लगे जा त जकर बच्चा आ हमरा बेटी के 2-3 दिन चाहलक कि जहर दऽ के मार दी लेकिन तट पर हम चल जाइ छली है शुरुए से शोषण करै छलै शुरुए से जहिया से बियाह कऽ अहाँ के त तहिये सचेत हो जाए के चाही आ तहिया बच्चा पर ध्यान देवे के चाही हम अकेले नहीं छोड़ब रे घरे मरि गेल दुश्मन रहै है। तऽ अहाँके बेटी उ तऽ ई बेचारी बकरी चराबै ला गेल रहै से ई ना। देखलकै पोखरी में बकरी डूबल के चक्कर में देखलियै यऽ आँय आ तहन बजा के लऽ हुनकर गेल सबके उठा के धन्यवाद लऽ गेल। कि हमर बेटी के जान बचेलखिन लेकिन ई कसाई के हम छोड़बै नहीं आप सोचलकै कि दोसर बियाह करबै लेकिन दोसर औरत पर भी एकरा सुख नहीं होतै तेसर औरत पर सुख नहीं होतै जतऽ हमर बेटी के मान सम्मान नहीं मिलतै ओतऽ हम रहि नहीं सकै छियै हम जा रहल छी अपना जा जा जा, अब ले ले सरबा ओहो बाप छोड़ के भागल आ जाय तारो को नहीं करतै करनीय तेहन ह त केन बाप टिकतौ रे कोन बाप टिकतौ अभी तो बढ़त पकड़ू अभी तो रोकू ये ये बाबा परवाली आप कथी ला पीछे से आवाज मारली हमरा देखू हमरा से गलती भऽ गेल हम नहीं समझ पेली अहाँके मेन बात कि अपन धिया पुता रहतै तऽ हमरा दर्द बुझबै ओहो गलती कनिया के हम अपने गलती से हमर कनिया भागि गेलै छोड़ि अरे कऽ गलती नहीं ई अपराध कैली अहाँ अरे एहि जगह अहाँके बाल बच्चा रहैत रह तऽ की अपना बाल बच्चा के एहि तरह के सलूक करतियै रह अपना बाल बच्चा के पोखरी में डुबैतियै रह अरे 9 महीना एकरा हम पेट में रखलियै पोसली पालली जिगर के टुकड़ा के आ तब हमर जिगर के टुकड़ा के अहाँ डुबावे ला चल गेल चली अरे ओकर सजा हमरा धऽ देती रह लेकिन ई नन्ना झाल के किया किया एकरा एते सतेलियै गलती भऽ गेल हमरा माफ कऽ दिअ कनिया माफ कऽ दाइ दियौ हमरा गलती भऽ गेल हमरा माफ कऽ माफ दिअ कऽ दियौ पैर पकड़ै छी अब गलती के एहसास भेलै ने एकरा ठीक है चाचा बहिन ई कहै छथिन तऽ एक गलती एकरा माफ कऽ दै माफ छियै कऽ दियौ की करबै लेकिन आइंदा जे ऐसन गलती केलकै तऽ हम एकरा पर नहि रहि सकै छी एहन गलती आब कहियो नहि करब नहि कान रहि पकड़ै सकै छी छी अहाँ अपना बच्चा पर ध्यान देब निगरानी देब अरे हम अपना बच्चा के तऽ सीना से लगा के रखै छियै लेकिन हे हमरा बच्चा के कहियो नहीं अपना मानलक। हमहूँ ये बच्चा का सीना से ऐसे लगा के रख दाई। चल। जो। चल। जो मंगला, अब भेगड़ा। खुशी से रह आ परिवार चला, बुझलही? चल। ठीक है काका। जाओ कन्या, जाओ जाओ।